आ एहिठाम समर्थक सब सेहो छथि शंकर जी। ओ सब की कहि रहल छथि। आ अपनेके नाम की भेलै? शंकर जी। शंकर जी। घर जानकी मंदिर। जी, आ ई जीत के कोन रूपसँ अपने लऽ रहल छी? हम आशीर्वाद देलियै सुरेंद्र भंडारी जी के, सैलून में हम दाढ़ी बनबैत रहियै तऽ आशीर्वाद देलियै, ले तू जीत गेल एक महीना पहिले विजय घोषित फेसबुक पर कैले छियै। हँ, तऽ आब एहि जीत के कोन रूपसँ अहाँ लऽ रहल? व्यापारी के लागी जे कहते एम्बुलेंस तैयार कल करवा देबै, जगह जगह पर साखो बनवा देबै। 11 बूंदे मांगे हमर भंडारी जी के। जी, एहिठाम आओर व्यक्ति के देख रहल छी। अहाँके की नाम भेलै? जी, हमर नाम रवि। जी, कथी? जी, हमर नाम रविराज सिंह। हँ, रविराज जी, हँ, की कहबै जीत के? ई जीत हमरा सबके अरे महाराज, हँ। ई जीत हमरा सबके व्यापारी के लागी, मतलब अपने से कहबै तब व्यापारी के जीत है। ई भंडारी जी के जीत नहीं छथिन, ई व्यापारी के जीत छै, व्यापारी के जीत। अहाँके की शुभ नाम भेलै? हमर सुशीलाल दास। जी, सुशीला जी, आ ई जीत के कोन रूप से लड़ रहल छी? ई सब व्यापारी के जीत है, सब आदमी मिलके जीते लिया, भविष्य में भी सब उनका काम करते। अगला टाइम में उनका हराल गेल रहिया, एम की दाल जितायल गेल, सब व्यापारी के बढ़िया से मतदान भेलैया, ताहि के लागी हम सब खुशी छी। जी, एहिठाम एगोटा आओर की नाम भेलै? हमर नाम भेल भोला शाह। जी, भोला जी, एहि जीत के कोन रूप से लड़ रहल छी? एहि जीत के हम बहुत दिन से तपस्या करै छलियै। विगत वर्ष में जे सुरेंद्र भैया के साथ जे भी घटना सब भेल छलियै ओहिके मद्देनजर देखैत हम मेहनत में लागल छलियै, ओ जीत के हमसब पराजित गेली। जब बहुत खुशी छी कि भगवान घर में देर देर न है। सुरेंद्र भैया बहुत नीक लोग है, व्यापारी के लागी बहुत बढ़िया हकीकत में सब करते, ओहिके हम विशेष अपेक्षा है। हम भोला साहब अपन एहिसँ जश्न मनाइ। एहिठाम एगोटा आओर देख रहल छी। अहाँके की नाम भेलै? हमर नाम भऽ गेलै गुड्डू जी, गोरखा जूताके हम दोकानदार छी। ओना हम सब व्यापारी के बधाई देबै और जूता चप्पल के विभाग से छी, चाहे सब सेवा के लेल जब 12 बजे रात में भंडारी जी के जखन बोलाउ आ जखन सहयोग करे पड़ै छै तखन भंडारी तैयार रहै छै। जे व्यापारी के हित के लागी अखन सबसे बढ़िया उम्मीदवार हमर भंडारी जी है। आ भंडारी जी के लेल सबसे बढ़िया उम्मीदवार अखन, और अखन जे व्यापार संघ में जे है ओकरा जेहन कोनो अखन तक के उम्मीदवारी में सबसे बढ़िया उम्मीदवार के हम सब चुनले छी। जी, एहिठाम एगोटे आओर देख रहल छी। अहाँके की नाम भेलै? हमर लाल बाबू राउत। लाल बाबू जी, एहि जीत के कोन रूप से लऽ रहल छी? एहि जीत से एगो संघर्ष के रूप में ले रहल छी। एहिसँ पहिले सुरेंद्र भैया जी बहुत बैक हो गेलै, बहुत मेहनत के कैला भी बैक हो गेलै। एहि दुआरे हमसब कड़ी से कड़ी मेहनत कऽ के, कड़ी से कड़ी मेहनत कऽ के एहि बेर विजय बनेली। धन्यवाद के साथ जय व्यापारी सुरेंद्र भंडारी। जी, एहिठाम सुरेंद्र भंडारी 24 घंटा हाजिर। जी, एहिठाम आओर व्यक्ति सबके सेहो देख रहल छियै। अपने के की शुभ नाम भेलै? सुरेंद्र काम केने है, सबके साथ मिल के काम केने है, ताहि लऽ के सुरेंद्र भंडारी के मत दऽ के बेसी से बेसी आइए के व्यापारी सब जीतेलकै। हम और व्यक्ति सबके देख रहल छियै। जी जी, और व्यक्ति देखै छियै। जी जी, एहिठाम अहाँके जी, अपने के शुभ नाम की भेलै? नमस्कार, हमर नाम अलाउद्दीन राय, हम जनकपुर आलू प्याज व्यवसाय के अध्यक्ष। एहि जीत के कोन रूप से लड़ रहल छी? एहि जीत के पूरा जनकपुर के व्यापारी के जीत है। ई कोई कहते हमर जीत है, हमर ई संपूर्ण जनकपुर के व्यापारी के जीत है। चाहे आलू मंडी हो, चाहे फल मंडी हो, चाहे किराना मंडी हो, पूरे जनकपुर के व्यापारी की जीत है। हम ये कह चाहे जेना अभी पूरे जनकपुर के व्यापारी मिलके अच्छा आदमी के अच्छा नेताजी के चुनलियै, ओनाही आगामी हो अहाँ सब व्यापारी ईमानदारी से अच्छा नेता के चुनू आ जनकपुर के व्यापार के बढ़ाओ आ विकास कराओ। अहाँके लगै छला जे ओ सुरेंद्र जी जीतै? हमरा पूरा 100% उम्मीद छलै जीतै लागी, लागी विगत दिन में बहुत काम केने व्यापारी लागी, व्यापारी के पुराना काम केलकै ओहि द्वारा जीतलकै, पूरा 100% गारंटी के साथ कहै छियै। और एक अबीर लगाल देखै छियै। अहाँके की नाम भेलै? हमर नाम प्रदीप कुमार झा भेल। कथी? प्रदीप कुमार झा। प्रदीप जी, जीत के कोन उत्साह लड़ रहल छी? हम उत्साह ये लड़ के जितेंद्र भाई जी जीतलकै आब सुरेंद्र भाई, सुरेंद्र भाई जी, सुरेंद्र भंडारी जी। तऽ अहाँके बुझल नहि छल के जीतले जाती और रंग अबीर। अच्छा लागल छै ये भाई जीत गेल तऽ पागल छी हम भऽ गेल। हमर चाय दुकान है सनौरपट्टी में, सहयोगी छियै बसल, एहन खुशी किराना बसल, लस्सी भंडारो है, शंकर चौक नाम है ओकर, सोनरपट्टी के। एहिठाम एक आओर देख रहल छी। की नाम भेलै अहाँके? संदीप शाह। संदीप जी, एहि जीत के अहाँ कोन रूप से लड़ रहल छी? ई जीत हमर पूर्ण रूप से व्यापारी के जीत छै, पूर्ण रूप से। जे सुरेंद्र भंडारी विगत स्थिति में जे काज कैले हमर सबके व्यापारी के लागी, ओ व्यापार के हमर पूर्ण रूप से जीत छै। एगोटा और देख रहल छी अहाँके की शुभ नाम भेलै? जी, हमर अनिल दास नाम भेलै। एकरा जीत के कोन रूप से लऽ रहल छी? एहि जीत के हमसब व्यापारी के लागी बहुत अच्छा भेलै, व्यापारी के लागी आगे बहुत विकास होतै, बहुत बढ़िया हेतै एहि लागी। अच्छा, अहाँ सबके बुझाइ छलै जे सुरेंद्र जीतबे करतै? जी, हमरा सबके पूर्ण रूप से विश्वास छलै, हम पूरे व्यापारी के सहयोग छै एहि हिसाब से। जी, व्यापारी सबके लागि सुरेंद्र भंडारी एकमात्र छल। एकोटा और देख रहल छियै। जी नमस्कार। एहिमे सबसँ बड़का देन अगर कहबै तऽ जनकपुर उप महानगरपालिका के जे व्यापारी है, खास कऽ के जे वोटर है, उनकर योगदान सबसँ बड़का सुरेंद्र भंडारी पर है। एहि दुआरे है कि अहाँके अनेक किसिम के जाति गुटबंदी, दुनिया गुटबंदी करैत भी कोई व्यापारी नहीं बुझलक ये बात के, मगर सुरेंद्र भंडारी पर विश्वास कऽ कऽ अपन अमूल्य मत देलकै। उनका सब कोई के हम नमस्कार करऽ चाहै छियै। और अब आगामी दिन में सुरेंद्र भंडारी जी जे प्रतिबद्धता कने एकदम 100% पूरा करतै, से अहाँके हम अपना मीडिया के साथ हम जानकारी देबऽ चाहै छी। अपने के शुभ नाम की भेलै? हमर नाम अशोक कुमार साह भेल। जी अशोक जी, अहाँ सबके बुझाइ छलै जे जीतबे करतै सुरेंद्र, केना छलै? देखियौ, टसर बहुत छलैया, एहिमे प्रतिद्वंदी भी दुनू प्रतिद्वंदी छलैया, ई नहि कहल जा सकै कि ई जीत जेतै, लेकिन ओहिमे हमसब आइ एगो भेलै जे जातिवादसँ उठि कऽ जे है हमसब निर्णय लेली। तऽ अहूँ तऽ साहुए जी छियै, तऽ अहाँ कथी कहलियै? हमसब जातिवादसँ उठल छी, हमसब जातिवादसँ उठल छी। हमर जाति एगो व्यापार है, हमर व्यापार कर्म है, आ हम व्यापारी छी, ताहि नाते जे हमर सबके व्यापारी के प्रतिनिधित्व करे ओहो एगो विशुद्ध व्यापारी होइ। ताहि ढंग से हमसब एगो निर्णय में गेलियै, हमसब संपूर्ण व्यापारी। एक और देख रहल छी एकदम रवि लगन एक रति। हाँ जी जी, एकदम हमसब मतलब एहि बेरके चुनावमे की छलै मकसद, अहाँके व्यापारी सबके लागि ध्यान दैके है। एहि कारणसँ लोक ध्यान नहि छलै कि के अतै, केओ अभी तऽ कुछ नहि करि रहलै, लेकिन यहाँ जातिके बात होइ छलै। लेकिन एहि बेर जातिसँ उठिके हर व्यापारी कहलकै जाति पर न जाइके है, अपन एगो भूमिका निभाबैके है कि काल्हिके दिनमे केना ठीक रहतै, जाति बात हटा दैके है। लेकिन सब जना जते व्यापारी दाइ जो भाइ सब छै, व्यापारके जीत भेलै। एहिठाम एगोटे और देख रहल छी, अपनेके शुभ नाम की भेलै? हमर नाम प्रवीण कुमार महतो सूरी छी हम। जी, तऽ अहाँ केम्हर छलियै? हम देखू, हम अहाँके देखार वाला बात नहि करब। आदमी मालिक नहि खोजै छलियै, सेवक खोजै छलियै। मार्केट के जे आवाज छलियै, जनता सेवक के खोजै छै। व्यापारी के समस्या के लागि 12 बजे राति में थाना में बोलबी सुरेंद्र भंडारी पहुँचते। अगर इनकर जे विपक्ष में जे आदमी छलखिन हँ, हुनका बोलती तऽ ऑफिसे में आबऽ पड़ती 10 बजे 11 बजे, तभिए मालिक साहब सुनते। एकटा बात ई है। दोसर बात एहिमे बहुत पैसा के चहल खेल भेल छलियै, एहिके चलते ओकर ठेकेदारी तोड़े के लागि एकरा पछाड़ जे ठेकेदार छलियै ओहिके एंटी ग्रुप जा अपना घर से खा पी के लागि ओकर ठेकेदारी तोड़े के लागि ई विजय सुरेंद्र भंडारी के भेल। हम एगोटे और देख रहल छियै। जी, अपने के शुभ नाम की भेलै? बैजनाथ भंडारी। बैजनाथ जी, एकरा जीत के कोन रूप से लऽ रहल छियै? बहुत खुशी बात छै, पूरे जनकपुर सर गुंज उठे। आइ के माहौल एहन छै सर कि गुंज उठे जनकपुर के। एहन एहन परंपरा बनक चाही आ सबके विजय होबक चाही आ सब व्यापारी खुश है माहौल से। आ बहुत गुंज उठे जनकपुर। अभी देख रहल छी ई माहौल जे देख रहल छै एकदम गुंज उठे जनकपुर। कमी कमजोरी कतौ नहि देखा रहल छी, बहुत बढ़िया एहने परंपरा रहे, एहने सबके बनल रहे आ सदा बनते रहे से बुझा रहल छै। हम एहिठाम अहाँके देख रहल छियै जे लोकसब एकदम उत्साह के संग एहिठाम लागल छै। हम जी एहिठाम जी जी एहि जीत के कोन रूपसँ अहाँ लऽ रहल छी? ई जीत व्यापारी के लागि भेल छै, ई जीत व्यापारी के लागि भेल छै, ई जीत व्यापारी के लागि भेल छै। एकदम विश्वासनीय जीत भेल है, एकदम निष्पक्ष चुनाव भेल है। कि अगला बेर जैसन भेल छलियै ने ओहिसे बहुत अच्छा भेल छलियै कि चुनाव। एकदम सुरेंद्र भंडारी जीतले, एकदम मन खुश से खुश भेलै, एकदम ये हृदय बरकत रहल। एकदम खुश व्यापारी के लागि बहुत अच्छा छै, ओहिके लागि हलो हुसाल से हमसब एकदम खुशी छियै। जी, एहिठाम एगोटे के और देख रहल छियै, अबीर तबीर लगेने छथिन, अहाँ एकरा कोन रूपसँ लऽ रहल छी? नहीं, बढ़िया वोट अच्छा है, अच्छा ढंग से भेलैया। अच्छा, ई अहाँ सबके बुझाइ छलै जे सुरेंद्र जीतै? लगभग लगभग बुझाइ छै, बुझाइ छै पहिने से बुझाइ छलै जे सुरेंद्र ओकर एक्टिविटी से बुझाइ छै। अच्छा, सुरेंद्र के एक्टिविटी से की अथी के एक्टिविटी छै। नहि, मेहनत तऽ दुनू आदमीके है, लेकिन निकललै। दर्शकवृन्द, अहिना उत्साह जे छै से आइ भोरेसँ जनकपुर उद्योग वाणिज्य संघके बाहरमे भीड़ देखल जा रहल छै आ सब उत्साहित देखल जा रहल छै। स्वाभाविक छै, हार जीत होइ छै, कोनो ई बड़का बात नहि छै, ओ एक दिनके लेल बुझाइ छै, लेकिन एहिठाम सब व्यापारीके मिल कऽ उठाबऽके, एहिठामके व्यापारके समस्या सबके उठाबऽके एहिठामके स्थानीयवासी सबके मांग देखल गेल यऽ। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।